प्रणाम मिथिला। आइ बिहारी थाली सीरीजमे फेर एकटा मजेदार थाली लऽ कऽ आबि गेलहुँ हेँ। देखियौ, सबसँ पहिले भात लेबै। भात तऽ कम्पलसरी छै। तकर बाद ई ई की अइ? ई अइ चटनी। आओर ई मजेदार चटनीके आगू दालि तरकारी फेल छै। कथीके चटनी छै ई? अरिकञ्चक चटनी छै। अरिकञ्चक चटनी बनबऽके लेल सबसँ पहिने अपना सबके खिच्चा पात चाही, जकर ई जे डण्टी कनि कनिके रहि जाइए, एकरा काटिकऽ एकदम हटा देबऽके। आओर ई पत्ता एकदम खिच्चा हेबाक चाही। जुआएलके चटनी खेबै तऽ कबकबाकऽ लागत। ठीक छै? तऽ सबसँ पहिले सबटा अरिकञ्चके जे डण्टी छै से काटिकऽ हटाकऽ कनि देर एकरा पानिमे धऽ कऽ छोड़ि देबै। 10 मिनट बाद आयब, 2 पानिसँ धो कऽ सबटा अरिकञ्चके पातके कूकरमे कनि पानि धऽ कऽ एकरा सीटी लगा लेब। सीटी लागि जायत तहन एकरा पानि गरऽ लए छोड़ि देबै। जहन सबटा पानि एहिमेका गड़ि जेतै आओर ठण्डा भऽ जेतै, तहन स्मार्ट मैथिलानी जेना हाथसँ नहि गुड़ब, कबकबा कऽ लागत, सीधा एकरा ग्राइंडरमे एक राउंड एना कऽ घुमा देबै तऽ बढ़िआँसँ पिसा जायत। आओर एहिमे कनि सेन्धा नमक, ओहिके सङ्गे कनि सरिसोके तेल, निम्बू कम्पलसरी छै। अहाँके पास आम हुए तऽ काँच आम दऽ सकै छियै एहिमे पीसल। आओर हम निम्बू दै छी, साथमे कनि जे छै से हरियर मिरचाइ आओर काटल कचरल एकदम प्याज। बस एतबी चीजसँ जे छै ने आइके भोजन मजेदार बनि जायत। आओर अगर अहाँ अरिकञ्च खायके शौकीन छी, मसाला ईसब खायके मोन नहि होइए, तऽ बता रहल छी, नहि खेने छी तऽ एक बार ट्राइ कऽ कऽ देखबै, अहाँ फैन भऽ जायब एकर। बहुत ही सिम्पल, बहुत आसान आओर हेल्दी चीज छै। केहन लागल वीडियो कहब। जय मिथिला। फॉलो कऽ कऽ शेयर जरूर करी।